नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। मधेपुर में कोरोना से भेल 11 मृत्यु, 650 संक्रमित में 301 गोटा कोरोना के हरेने छथि। लोकसभाक जांच जारी अछि। कोरोना वायरस से संक्रमित 11 व्यक्ति के मृत्यु के पुष्टि पीएससी के प्रभारी चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर अफजल अहमद रवि दिन केलनि। ओ कहलनि जे तरडिया पंचायत के पौनी गाम निवासी 45 वर्षीय जयनारायण व्यास 1 मई के कोरोना पॉजिटिव भऽ गेल छलाह, जेकर बाद हुनका होम क्वारंटीन में रह के निर्देश देल गेल छलै। जतऽ होम क्वारंटीन में 7 मई के हुनकर हालत ज़्यादा खराब हुअ लगलनि तऽ हुनका कोविड केयर सेंटर रामपट्टी भेज देल गेल। रामपट्टी में इलाज के दौरान 11 मई के साँझ में जयनारायण व्यास के निधन भऽ गेलनि। मधेपुर में कोरोना संक्रमण से भेल कुल 11 टा मृत्यु में से 10 टा मृत्यु 1 से 15 मई के बीच भेल अछि। दोसर तरफ प्रखंड क्षेत्र में कोरोना पॉजिटिव के आंकड़ा बढ़ि के 650 पर चलि गेल अछि। रवि दिन रैपिड एंटीजन किट से मधेपुर पीएससी पर 54 गोटे के कोविड टेस्ट कयल गेल, जाहिमे से सिर्फ 7 गोटे कोरोना पॉजिटिव पायल गेला। ओतहि कोसी दियारा क्षेत्र के महपतिया गाम में कैंप लगा कऽ 47 ग्रामीण सबके कोविड टेस्ट कयल गेलनि, जाहिमे से सिर्फ एक व्यक्ति कोरोना पॉजिटिव पायल गेला। लॉकडाउन के असर होइत देखा रहल अछि। मधेपुर प्रखंड में लगातार हालात एहिठमा बिगड़ल जाइत छल, लेकिन एखन फिलहाल जे लॉकडाउन के स्थिति छै बनल, तकर बाद जे छै से एहिपर एहि चेनके तोड़ैमे कतहु ने कतहु सहायक सिद्ध भऽ रहल अछि आओर एहि सबके लए कऽ प्रशासन जे छै से काफी अलर्ट मोड पर छै। प्रशासन द्वारा बाजार क्षेत्रमे बिना कोनो काजे सड़क पर घुमनिहार सब पर काफी ज्यादा शिकंजा कसना नजर आबि रहल छै। प्रशासन द्वारा देख सकै छी अपने सब जे सड़क पर घुमनिहार लोक सबके कोना कान पकड़ि कऽ उठक बैठक लगवायल जा रहल अछि। कोरोना संक्रमण के रफ्तार गाम देहात सबमे अपन खतरनाक असर सेहो देखा रहल छल। आम लोक सबके संगे संगे स्वास्थ्यकर्मी सेहो सब पॉजिटिव भऽ रहल छलाह। गामक लोक एहि संक्रमण के भयावह स्थिति के एखन तक समझ नहि पाबि रहल छथि और ताहि सबके लऽ के प्रशासन काफी अलर्ट मोड पर छथि। बेवजह सड़क पर जे केओ भेट रहल छथि तिनका प्रशासन द्वारा दंडित कयल जा रहल अछि। अपने सब देख सकै छी ई वीडियो। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब अपने सबक समक्ष क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। बनल रही मिथिला 24/7 के संग। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो तरह के सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।